आब ना मामी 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 जा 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 मामी तऽ बना गेलै। बांधि दिअ, गिरा दिअ, हमरा लटपटा दिअ एहिमे। आय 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 आय। बा, हम अरे कहै छी, बाप कोन रे। आंधी तूफान एलै? हाय हाय ये मामी ये। बुझो चढ़ि गेलै खहुम की झाड़ा चलि एलै एतऽ आब। अरे तली में अरे उमकी झाले कहाँ एलिए? हम तो बमकी झाले लाई एलिए बमकी। मतलब? हाँ। अहाँके कहऽ के मतलब की है? अरे हमल कहे के मतलब मामी है ई पकड़ू पहिले। अरे हमल कहे के मतलब ई छे कि रक्षाबंधन आवे वाला छे। ताहि दुआरे हम चाहलिए रक्षाबंधन एबेर नानिये गाँव में मनाओ। ओ तऽ नानिये गाँव में मनाओ आ मामी के परेशान करू। ए, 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 ए। बुझल छी अहाँ केना के रक्षाबंधन मनायब से? एनी ओनी रहब कम आ हमरा पर ध्यान रहत बेसी। धुल जाओ मामी। अहाँ पीठ खुलि केहन जेतै। बात कहै छियै आँय? अहाँ तऽ जानते छियै हमरा बहिन एकोटा नहि यऽ तऽ हम ककरा से राखी बनेबै आँय कहियो तऽ? ओ, हम बात तऽ अहाँके सही छै। तऽ हम कहलियै स्कूल में छुट्टी मिलले है जाइ छी नानी गाँव में रहब आ मामी तऽ हमर टॉप क्लास के हेबे ओकरे चाहते मजा लेब। जा मजा जा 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 की जा। की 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 कहलियै, की कहलियै? आँय, की कहलियै अभी? कहलियै की? अहाँके कहऽ के मतलब की छै? अरे अरे जीप फिसल गेलै, जीप फिसल गेलै बाजू बाजू। हाँ, तऽ ब्रेक लगा के राखू, जब आय, आय, फिसला आय। नहीं दियो ना तऽ खतरा बढ़ जायत। अरे केना खतरा बढ़ते? ओ नहीं तो मामी में आधा आ मामा कहले बाधा। आय आय। कथी के आधा? कथी के आधा? आइयो जखनी जखनी अबै छी, अहाँ जहिया जहिया अबै छी तहिया तहिया हमरे ऊपर चढ़ि कऽ हमरे परेशान करै छी। केहन काम अहाँ करै छी? एना नहि करै के छै, हम नहि चलऽ देबै। आय आय ये मामी की? अहाँके भगना कते दिन के बाद आयल, एको बेर पुछलियै की लेबै नहि लेबै, की खेबै नहि खेबै, एको बेर नहि पुछलू। अपना छालिए पछाले में लागल छी। उतारे छै, देखै नहि छै मेघ बुन्नी के समय छै, कखनी बारिश हेतै भीग जेतै। तऽ अच्छा हमर भगना के की की चाही, की की दिए खाय ला? चलो ना खाना पीना निकाले छी, चलो खाना खाओ। धोल जाओ ये मामी, एने आओ। हाँ? केहन बात करै छी? अले खाना पीना के छोलू, तऽ? अहाँके खियाबिए के ये तऽ हमरा एगो चुम्मा दऽ दिअ। मतलब? हाँ। अहाँके कहऽ के मतलब की, अहाँके की चाही? अले अमल कहे के मतलब यह छे एगो चुम्मा दऽ दू मामी ये, बन जाई जाताला। एगो चुम्मा दऽ दू मामी ये, बन जाई जाताला। एगो चुम्मा लेब भगना जियो बढ़ जात खतरा। हाय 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 हाय, खतरा कता छे बोलते, खतरा कता छे बोलते? अले अच्छ गाले छी अंगना में मामी, हे ने आबू कत दिया चानी। आ नहीं दलाबू नहीं घबलाबू, नहीं दलाबू नहीं घबलाबू, लहू नये ना गुमा। क्या बात है, बोलो तो। हे ने आबू हमल मामी ये। क्या बात है बाबा, बोलो। हे ने आबू हमल मामी ये, ददिया एगो हमरा चुमा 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 चुमा। हे ने आबू हमल मामी ये, ददिया हमला एगो चुमा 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 चुमा। ए ददिया हमला एगो चुमा चुमा। गला के कान पकड़ कनेठी दऽ आय, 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 आय। अते जे हुमकी चढ़ला कथी ला, कथी ला? आँय? जब भी से तभी से हमरा परेशान केने छी अहाँ। आय हाय, एगो तो चुम्मे तो मंगलू और कहाँ कुछ मंगलू? चुम्मा मंगली हा। हाँ। मामा जे सुन लत ना त टांग हाथ तोड़ दे। बुझियो। हाँ। मामा कथी ले कुछ कहते? आय अले मामी लगबे तो मामी छै ने लऽ सकै छी। आय, ओने तो मामी में आधा है। अच्छा। हाँ। मामी में आधा है, अब मामा करत अहाँ के बाधा। अले तोली हाँ। बहिनी, मामा के कल देंगे तब ना, अभी कोई नहीं है। अच्छा छोड़ो, चलो। आइए ना। कहाँ आइए ना? गले में पंखा में कहीं बैठेंगे, टीवी देखेंगे। अच्छा। हाँ। ये सब छोड़ो, चलो किछ खाना पीना खा लो, हम आके किछ बना के दे छी, ठीक छै? ना, चलो, खाना नहीं खाएंगे हम। तो कहते का? हैं मामा कहाँ गया, मामा नहीं दिखाई दे रहा है। मामा? हाँ। अहाँ के मामा मचान पर बैठ कर रेडियो सुनैत हो। बुझा। हाँ। मामा ले दी छुना है। मचान पर बैठ कर। तब तो अब ये जाते हैं हम खाली मामा। हमें बिजी रहे, हमरा पर ध्यान नहीं दे। अरे आप लाइए तैयार होके, हम मामा से कन मिल के आते हैं। अच्छा, अच्छा, जाओ। दिन, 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 दिन। मामा जा, ए। ओ भैया। ए। फोड़ा के फोड़िए जा। दबो। जा। कथी ला फोला जाग ले दियो के? हाँ? बुझा। तो हुई छो। ओ मामा। आय, हाय, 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 बस हाय। भगना। नहि बाजै छै, स्टेशने सब नहि धरै छै। स्टेशन वाला नहि धले। हाँ। हाँ। बुझा। जाहिमे- ओकरा कनैठी दाग ना, जेना हमला कान के कनैठी दऽ दै छै तना दाग ना। मामा, छोड़ा बाप के आलू आलू नदी में लागल छ। की आल छ? बढ़िया छ? हाँ, बढ़िया छै। ए, जा गोले लगना बिछल गेलिया। अच्छा अच्छा, की हेतै, लिखे रहल। गोल लगते हैं, गोल लगते हैं मामा। हाँ। कहलिए खैनी तेनी है कान? ए, मारबो ने दू ठोपी, खैनिये खिया देबो। बुझा। पढ़ाई लिखाई नहि कए लै छौ आ खैनी खाइ छी। बुझा। मोच के पन्नियो ने अभी एलो। अरे दीजिए ना, दीजिए ना मामा। मामा यो कनी खैनी दियो, अपनो खाओ, कनी हमलो दियो। मामा यो कनी खैनी दियो, अपनो खाओ, कनी हमलो दियो। मारबो दू थापर तऽ कोइ नहि काम देतौ, मतलब हो। बाबा बाबा। कतऽ सिखली रे, कतऽ सिखली? आई बाप के आलू आला, कान पकड़ के आईती दऽ दे जा। पिछला बैल आयल चलिया त आई कान के आईती देने चला दे, कान बोआइ लगल हमला। ठीक भेल। ओहि दिन से कम छुनाइ छै। आइयो कान के तू चाहे चाक बैल कऽ दिया। खैनी खेता, खैनी। मामा, कहलिए कि हमला लत लगा है ना, इसीलिए हम मांगे हैं। फेर उखाड़ि देबो कान के जादे कम। अले- पढ़ाई लिखाई करमे नीक जाइते से दे तो आ खैनी खाइ छै, अथी खाइ छै, लफुआ लफंदा देते। नहीं नहीं, बात है कि भैंसी चरबे ला जाइ छलियै ने तऽ हाँ। छोला सब हमला सिखा देलकै। अब ओहि दिन से चला के खैनी बिना लहने नहि जाइ। अरे तुरी के। हाँ। इएह सिखै लए जाइ छली। कथी खैनी लै छी? खैनी दा। बक। छोड़ देलिया, छोड़ देलिया। और कभी नहीं। जो घर पर जो खैया पिया। बाप के आलू आ, कान पकड़ के आई थी दऽ देलकै। लेकिन मामा, हमू कम खचल नहीं आए। जाते हैं, घतने कर देंगे घोल में। जाते हैं, बाप का आलूआ लेते लेना, लेते लेना। बाप करता है। देर भऽ गेलै ने अगर बाहर। ए मामी। नाइत रौ रौ, चुनार कखन एलै रौ? ए, ए ना ना। अरे तू कखन एला? एको बार कहला नहीं। बाप के आलूआ, गोल लगता है। अरे देखा देखा, ये कौन सा गोल लगला रे? गोर तो एकदम लागत है ना। क्या धोती में हाथ घुसा देलिन तू? एहि दुआरे आगुए लागि लेलियै, पाछुए लागि लेलियै। हम एके बेर लागै छियै ने तऽ हम तऽ बाल बाल कतऽ लाय जाके बैठ। लागलै जे साइड में हो जेथुन ना, बाहर छियै। आ आ, अरे बौआ, माय ठीक छौ? इधर आ, साइड में मामी झाड़ू लगबै छै। आ आ, पढ़ै लिखै छै? हाँ। छाले बाजि। हाँ? की करी? छाले बाजि। ओ नीक ढंग से पढ़ै छै ने? हँ, छाले बाजि पढ़ि रहल छियै। कोन स्कूल में पढ़ै छहिन? आँय? कोन स्कूल में? वोकेशनल तू केने छहक? हाँ? केने छहक? अरे बौआ, की बाजै छै रे? अब आज तक तऽ हम तऽ कतौ गेलहुँ न पढ़ै लए, अंगूठा छाप छी। हाँ, तऽ हम की जानबै? तू बाप के आलू बुझबा। इंग्लिश बजा। फारसी। कहले कि तू की कॉलेज छह तऽ बैठ के जा बतानी पर देखा गन, माल जाल के देखा गन जा। की कहली? कहलिया जा ना तऽ की कलबाग आँय? अरे बौआ, अखन तऽ एलहुँ हम बथानी पर से आ माल जाल के साड़ी लगा के एलहुँ हन। अब कुछ खायब, चाय ताय पियब तब ने जायब। कहलिया एने छला। हाँ। मामा खोजे छला, जा जा, मामा खोजे छला। मामा हमरा खोजै छै? हाँ, जा। बुझी। जा बथानी सारा पर ले जा। केहन है जे हमरा कथिला बेर बेर खोजैत रहै है? कन कतौ चैन से नहि बैठे दे छौड़ा। बाप के आलुआ आबि गेल छल बाधा कऽ लेला। हम चालू मामी लग जाइ छी कनी। मामी आब चलू, अहाँ किछु खा पी लिअ, बुझलियै ने? बड अहाँ सबसँ मिलल। अरे खेनाइ पिनाइ छोड़। गुरुजी, अहाँ कपड़ा गंदा हाय होतै। हाय। बाप रौ। अच्छा बताउ, अहाँ की की खेबै? आय? की की खेबै? अरे जे जे अहाँ खिया देबै। चलू ने, खियाइए देब अपने हाथ से। हम? हाँ। हम अहाँके की खियाब? अरे जे मन हैत से खिया देब। देखू, फिर ज्यादा बढ़ि रहल हमरा छै। पसंद से खिएबै ने? अहाँके पसंद? हाँ, जे खेबै से खिया देब। आय? हाँ। हम जे खेबै से खिएबै ने? हाँ। तऽ चलू ने, तऽ गले में खेबै ने। हाँ, ये हम दालि में हम नहि खाइ हमर छियै। कहक मतलब दालि भात तरुआ देबै कि अहाँ अहाँ ये बुझ ने ने किया। छै सब घोड़े पर कनि राखि दै छियै एकरा। लागल ये ये अच्छा अगना में और हे, हम कहै छली के हाँ। की चीज? नहीं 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 नहीं। गुटुर गुटुर घोड़ा छै। छोड़। नहीं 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 एहन बात करी। अरे जा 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 जा। छोड़ू छोड़ू छोड़ू। रे छोड़ रे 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 हमरा भाई उतर हमर मामा उहो के मारम रे त भाई से कह दे घर में लटर पटर कर ला काज रे आबै छी। हम कथी के एक नंबर खच्चर नंबर 1 छै। बुझियो अहाँके भगना खचरे तऽ हमरा कथी हमरा सब के खैनी मांगे छै ई खैनी खाइ वाला छै। बुझियो अहाँ सब तऽ खैनियो मांगे छल, हम सब तऽ की की ने मांगे लई। होइ छै की रे मामा की रे तोरे रे अले काय किया माले छै हमला? तो मारबो ने घर लगा के छिटकिली लगा के भाई। हैं की भऽ गेलै? केहन केहन चोर के तऽ हम पकड़ै छी, तू कते देर नहि पकड़े। हम कोनो पलाया आदमी छिया, हम तो तोल भगना छिया ना। तऽ भगना छी तऽ भगना जेतै रही ने। रे रे की रे रे बाप रे एतऽ छी रे धुनालाल रे चुनालाल, तू तऽ कहली मामा बजबै, मामा तऽ ओतऽ नहि छै, एतऽ छै। की कहियो बाबू, ई तऽ भाई महा खच्चर छौ। की भेलै? ई घर में घुसि गेल छलै। आ घर में बुझा तीन नंबर के छटला एमर छटला हा कहीं के रहो। अरे ना, ना। इहे झूठ बोल के बोला कि मामा बजावे छा, ओतऽ गेल तऽ कोई नहीं छलै। ना ना बाप रे तऽ बाप, नानी कते गाँव में दिमाग लगबै तऽ भऽ घर में नहि जेबै। रे घर में की चौकी नहीं छै, आगे आगे नहीं छै, एतऽ न बैठ सकै छी, घर में किया गेल? और हम सुनबो हम उखाड़ि देबो। रे, एकरा मारे नहीं। मामी बचा लिया। कहि दब कहि दब कहि दब। आ जाओ हमला माले हैया फोन पर अहाँके चामला माले। अहाँ गलती किया करै छी से, गलती किया करै छी? छोड़ू गलती ना। कहाँ के ये? छोड़ू गन्नी खाय से गलत गलत रहो, हम गलत रहो। हाँ ए छोड़ा के ले के फोन करै छै, बजबै छी एकदम सही, एकरा माय के बजा। छोड़बै कहाँ? हम किया मना किया करै छी? अहाँके बदमस्ती है तऽ देहा तऽ कथी। रे सरबा आइ के तू एते अथी बदमाश भऽ गेल है, हैं? की सी नंबर के शैतान भऽ गेल हन तू? कथी ला मेंटल में खोचा ले जा। खोचारबो नहि तोरा हम चुट्टा के हेलो। हेलो कतऽ छी? भैया गोर लागै छियौ। नीके रह। की हाल समाचार है? की हाल समाचार रहतौ? तते भाई के आबि के भाई के भगना एते अथी करै छौ बदमाशी से लेके तऽ घर में घुसि जाइ छौ जबरदस्ती। बाबूजी सब ठीक हो ना? बाबू सब ठीक हो ना? सब तऽ ठीक छै, एतऽ भगने बदमाशी कर रहल छौ। के चुनल है? हाँ बाप के याद हुआ हम कुछ के ओकरा कहि जल्दी दियौ एकरा आबि के लऽ जेतू अपन। कहियो लऽ जेतै अपना बेटा के शैतान। बाप के हलुआ भाई के अंचकन चालू हम मामी जल्दी आ, राखै छियौ। गीता गीता हमर तऽ हमरो पर तमसाइल है, हमरो पर तमसाइल है। अब तऽ बचा के अच्छा है कि अखन तक बचल छी, हम बचल छी, नहीं तऽ हमरो थकुच देतै अदरक जिकाई, हमरो थकुच देतै। तोरा तऽ कैची देबो रे, कैची देबो हम तोरा। जा, जा। मरिया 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 नहीं रे। की बलाओ मामा? मरिया नहीं रे। ये मामी ये मामी ये बचा नहीं ये। छोड़ दे ना, छोड़ नहीं रे। बउआ रे रे झुनालाल रे बेटा छोड़ दे, छोड़ छोड़ छोड़। ए बाबू तू तोर भाई अथी करै छौ। रे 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 हे लऽ दे। जा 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 जा। देखा अरे तोरी के रे नाको लगा ना बाप, के तू। नाको की रे तू को देता खून को देता तोरा गोटा खून को देता। सी नंबर के शैतान है, केना का बाप रे पाले बाप। पोसे केना राखै छै। आबे दिहिन एकरा माय के, आबे दिहिन आबे दिहिन। दाइ गे दाइ। हे भगवान आ गेला दाई, खुश रह खुश रह। गए ये केहन बेटा हो तोहार? हाँ? देखिए सबके नंग चंग को देलको यहाँ पर, हमरा नंग को दे, एकरा नंग चंग को- हमरा घर पर में से घुस उठ गेलै। गेल। मामी के लऽ के घर में घुस गेलै। ओतो भी ऐसा ही नाको दम ठेकैले रहैया सगरो से हमरा दुश्मनी। स्कूल में ढंग से नहीं पढ़ाबै छी, कोन स्कूल में पढ़ाबै छी ओकरा? सरकारी स्कूल में पढ़ाबै छै। बुझिए पढ़ेबै छी की आ झूठे के भैंस चरबै ला जाइ छी, भैंस चरबै ला। चुनल रे गेट खोल दो। एक नंबर के खा रे, एक नंबर के खा रे। ला, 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 इधर देख। ला, ला, ला। की हाथ छौ तोरा? लोक नानी मारै छी गई तुम पागल छै। ठीक करै छी। मस्ती किया करै छी? छोड़ू हमरा, हमरा छोड़ू। गई गई तेल देल गए मत के नकल ओहे लायक आदमी होइ छै। ओहे लायक तू आदमी होइ छी। तेल देली तू ना तऽ गाँवो में पूरा नाम हंसैले छी, सगरो से तू हमरा दुश्मनी मोल करबैले छे। आ तोरा नानी यहाँ एहि खातिर भेज देलियौ कि तू शांति से रहबी एतऽ। आँय आ तू एतऽ भी सबके होहर मचबै छै, सबके परेशान जे करै छी। कथी शांति से रहते कथी है? अरे पढ़ाबै छै सरकारी स्कूल में, भैंस चराबै भेज दै छी तऽ की संस्कार सिखतै? वएह संस्कार न सिखतौ जे गाँव गाँव घर में लड़का सब खैनी पढ़ै तऽ छै। खाइ छौ, खैनी खैनी तऽ। खाइ छौ, बीड़ी खाइ छौ, सब चीज मामा के ताजा खैनी ताजा मांगै खाइ छौ। छौड़ा सब साथे नीक स्कूल में पढ़ेबी से नहि। मामिया बिगड़ गेलै टुनकी वाला सरदुआ बचा लिया ले। कहली कि गलती सलती जे हमर बउआ कैलक हँ दूर जाओ जखन ओहिके तखन लेल सब हमरा करे। माफ कऽ दिअ भैया। कहलियो कि ई जे गलती कलको है, एहि खातिर हम तोरा से माफी मांगे ठीक छी। छै, ठीक छै, लो दो ओकरा पानि के लो। आ देख, लो तो एहन नीक स्कूल में पढ़ाई आ नीक शिक्षा दहीन। अरे नीक शिक्षा दो तब ने एकरा नीक ज्ञान हेतै। ओ चरवाहा विद्यालय में भेज दै छी, चरवाहा विद्यालय में की सिखतै? एकरा हम काल खुना भैंसे प्राइवेट चराबै, स्कूल में बकरी नाम आबै। लिखा दै छियै। ई सरकारी में पढ़ पढ़ के ना ई भूत बन गेलै है। ई छौरा सबके साथे बिगड़ गेलै, साफे साफे बिगड़ अरे गेलै। तो हॉस्टल में डाल दही, ठीक रहते, ओतऽ रहते हॉस्टल हाँ, में। ओतऽ चार पैघ चोरी के रहतै मार तऽ मारते तऽ ठीक रहते ओकरा। ओकरा आइ हो आ एकरा घर पर बढ़िया से सिधरी करै छै। अब मारिए कि नहीं बात से मारे को दे, मारे मारे को दे। मारियो ने, मारियो। मामी नहीं लाबे। मार से ते मारियो। गेला। नहीं मारिए। जो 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 अब नहीं मारे तो भाग पकड़ के मामी नहीं लाबे। भक भक भक। जा। चल मोरे। ना ना ना, मामी नहीं ओते लाबे। मरिए जरिए एता तू नाम हंसा देले, हमरा नाम हंसा देले। आ बुझे तो जज के लाबल वालू कथी के नाम चलिए यो, कथी के नाम चलिए के ने बगना अपना मामी चाहते मजाक को लेकर आए आई एक लदी मजाक के कॉल लिया ते कातिल हमर मामो फोन कर दिल के मिया के। अब मैं ये लेने ले माइल माइल पीत के लो जाए। अब आए कहियो था मामी जब मजाक ने कलिया आए जब कहब हमरा बात कर लिया।